नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। साथ सब आइ तक लिए अहाँ सब कोन कोन यूट्यूब चैनल के अहाँ सब सब्सक्राइब करने छी, लाइक करने छी, उ सब आइ हम अहाँ सबके एहि वीडियो में जैसे बतावला जा रहल छी। तेनाहिते एहिले देख सकै छी हम यूट्यूब चैनल खोलै छी तऽ नोटिफिकेशन बार में जतेक भी चैनल के हम सब्सक्राइब करने छी उ सब जना जे छै ओहि सब चैनल में यदि वीडियो अपलोड होइ है तऽ एहिले नोटिफिकेशन बार में देखा दे। तऽ साथ सब अहाँ सबके एहि वीडियो में हम एकटा लिस्टे देखायब कि अहाँ सब जे है केना के ओहि यूट्यूब चैनल सबके नेम देख सकै छी और ओकरा जे है अनसब्सक्राइब सेहो कऽ सकै छी और नोटिफिकेशन बेल के सेहो ऑफ कऽ सकै छी, ताकि आबऽवला दिन में यदि उ व्यक्ति सब जे चैनल सबके आवश्यकता नहीं है अहाँ सब ल जे चैनल सबके नोटिफिकेशन अहाँ सब नहीं चाहै छी ओहि चैनल के जे है नोटिफिकेशन अहाँ सब बंद कऽ सकै छी अथवा ओहि चैनल के अनसब्सक्राइब सेहो कऽ सकबै एकदम सजिलो तरीका से ओहि सब चैनल सबके। तऽ साथ सब ई सब जानकारी पाबक लेल वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखबै। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी, लेकिन साथ सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत के नहीं जाए तो सब वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथ सब सबसे पहिले कथी कऽ देबै, अपना यूट्यूब में तऽ आबऽ पड़तै। यूट्यूब एप्लीकेशन अहाँ लग बताउ कथी करबै, प्ले स्टोर में जाके अहाँ सब ओहि एप्लीकेशन के पहिले यूट्यूब एप्लीकेशन के जैसे अहाँ सब अपडेट कऽ लेबै। ओके, यूट्यूब एप्लीकेशन के अहाँ सब एहिला से अपडेट कऽ लेबै। ओहिके बाद में साथ सब अपडेट कऽ लेला के बाद में अहाँ सब कथी करबै, एहिला जस्ट यूट्यूब जे एप्लीकेशन है ओकरा जे है से ऑन कऽ लेबै। और साथ सब एहिमे आ गेला के बाद में एहिले नीचा में अहाँ सब देख सकै छी सब्सक्रिप्शन के ऑप्शन एहिले देख सकै छी। जस्ट एहिले सब्सक्रिप्शन के ऑप्शन में एक बार टच कऽ देबै। ओहिके बाद में एहिले अहाँ सब देख सकै एहिले जतेक भी चैनल सब ऊपरी में अहाँके देखायत उ सब जैसे अहाँ सब्सक्राइब कऽ के रखने छी, इहो सब जैसे अहाँ सब सब्सक्राइब केने छी। जस्ट एहिले ऑल के ऑप्शन पर एक बार अहाँ सब टच कऽ देबै। और साथ सब एहिले ऑल के ऑप्शन पर टच कऽ देला के बाद में एहिले नीचा में देख सकै छी अहाँ सब जते भी चैनल हबे ई सब चैनल के अहाँ सब्सक्राइब कऽ के रखने हबे। जस्ट एहिले मैनेज के ऑप्शन में टच कऽ देबै। ओहिके बाद में मैनेज के ऑप्शन में टच कऽ देला के बाद में ई सब देखै छी जते भी एप्लीकेशन जते भी अहाँके चैनल सब एहिले हबे ओहि सब में जे से अहाँ सब ऑल नोटिफिकेशन के ऑप्शन जैसे सिलेक्ट कऽ के रखने छी। तेनाहिते एहिले देख सकै छी ऑल नोटिफिकेशन के ऑप्शन सिलेक्ट भेलै। एकरा यदि नॉन कऽ दै छै तऽ एकरा जे है से अहाँ सब नॉन कऽ देबै एना के। चलू एहि पर टच एना के कऽ दै छै और एकरा नॉन कऽ देबै तऽ एहिमे से जे है से एहि चैनल में वीडियो डालतै तऽ अहाँ लग नोटिफिकेशन नहीं एतै। इहे जे है से अहाँ सबके ऑल के नोटिफिकेशन पर रहतै तऽ अहाँ सबके मोबाइल में नोटिफिकेशन एतै। जे जे चैनल के नोटिफिकेशन अहाँके नहीं चाही ओकरा एना के दबा के जे है से नॉन सेहो कऽ सकै छी अथवा अहाँ सब अनसब्सक्राइब करऽ ला चाहै छी एहि चैनल सबके तऽ अहाँ सब अनसब्सक्राइब सेहो कऽ सकै छी। तेनाहिते हमरा अनसब्सक्राइब करऽके तऽ कथी करबै, बैक चलि अबै छै हल्का, एहि लए फेर ऑल के ऑप्शन पर क्लिक कऽ दै छै। चलू आब कथी कऽ दै छै, एकरा जकरा अनसब्सक्राइब करऽके है जस्ट एक बाजी टच कऽ देबै एहिपर। और ओहिके बादमे एहि लए देख छी ई चैनल चलि आयल है, एहि चैनलके अहाँ सब अनसब्सक्राइब कऽ सकै छी। चलू हम दोसर चैनलके जे छै अनसब्सक्राइब करै छै। तेनाहिते एहि लए एहि चैनलके हम अनसब्सक्राइब एनाके कऽ दै छी। एनाहिते के अहाँ सब जे छै विभिन्न चैनल सबके अहाँ सब एहि लए अनसब्सक्राइब कऽ सकै छी। जे चैनलके आवश्यकता नहीं है ओकरा अहाँ सब एकदम सजिलो से अनसब्सक्राइब कऽ सकै छी। तऽ साथ सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लगलै तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। तेनाहिते चैनल पर नया छै तऽ चैनल के नीचा में सब्सक्राइब कऽ के घंटी के बटन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।